साथी सब नमस्ते नमस्कार। ई जे देख रहल छी अपने सब ई मंदिर, ई अपने सबके महोत्तरी जिला के परोर स्थान के वीडियो छै। परोर स्थान के कारिक बाबा के स्थान के परोर स्थान के ये अहाँ के बहुत दूर दूर से अहाँ के भक्तजन सब यहाँ के दर्शन करे है। देख सके छी अपने सब बहुत कतेक नीक आ कतेक सुंदर अहाँ के मंदिर छै। देख सके छी अपने सब चारू साइड से अहाँ के भक्तजन सब में कतेक भीड़ लागल छै, देख सके छी अपने सब। कतेक नीक अहाँ के मंदिर छै। ये बहुत बहुत दूर दूर से आदमी सब अहाँ के ये आबि के अहाँ के खसी सब अहाँ के मान्य रहे छै से सब चढ़ाबै छै। ये देख सके छी अपने सब। आ तकर बाद अहाँ के पोखरी ठीक मंदिर के अगाड़ी एकटा पोखरी छै, ओहिमे अहाँ के छोट छोट नाव सेहो बनायल गेल छै। और ठीक पोखरी के बीच में शेषनाग के एगो अथी मूर्ति सेहो बनायल छै। शेषनाग देख सके छी अपने सब। ठीक अहाँ के पोखरी के बीच में बनायल गेल छै। और पोखरी के काते काते देख सके छी अपने सब अहाँ के छोट छोट नाव अहाँ के देल गेल है। ओहिमे अहाँ किछु पैसो लग पैसा लऽ के अहाँ के आदमी सब घुमलक, ओहिमे मनोरंजन केलक। किछु देख सके छी अपने सब। शेषनाग के बहुत बड़का विशाल अहाँ के मूर्ति छै, देख सके छी अपने सब। बहुत बड़का बीच में है पोखरी, अहाँ देख सके कतेक सफा कतेक सुंदर छै, देख सके छी अपने सब। अहाँ के ये अहाँ के मंदिर में बहुत दूर दूर से आदमी सब अहाँ के आके बाबा के दर्शन सेहो करे है। देख सके छी कतेक नीक कतेक सुंदर छै। पोखरी अहाँ के बहुत सफा बहुत नीक, पहले अहाँ के एतेक नीक नहीं छलै, लेकिन अखन बहुत नीक आ बहुत सुंदर छै। देख सके छी सब अपने सब। अहाँ के चारू साइड अहाँ के ई दूटा नाव है, अहाँ के ओहि पर आदमी सब बैस के अहाँ के घुमलक एने ओने गेलक। देख सके छी अपने सब। अहाँ के बहुते भीड़ रहे छै। अहाँ के ये दू दिन अहाँ के खसी चढ़े, देख सके छी अपने सब, खसी के नहेलक मंदिर में जाके चढ़ेलक खसी के। देख सके छी अपने सब। ये बहुत दूर दूर से आदमी सब अहाँ के खसी चढ़ाबऽ अबै छै। बाबा के बहुत शक्ति छै, देख सके छी अपने सब। ओकर बाद अहाँ के एहि साइड में प्रसादी सब सेहो बिकाय है मंदिर के एहि साइड में, देख सके छी अपने सब। आ मंदिर के एहि साइड में बगल में अहाँ के बहुत बड़का मेला सेहो लगे है। देख सके छी अपने। अहाँ के 2 दिन लागत है, सोम आ शुक्र के 2 दिन लगे है। अहाँ के 2 दिन अहाँ के बरागन होइ छै, फांसी चढ़े छै। तऽ देख सके छी अपने सब प्रसादी के एहि साइड प्रसादी सब बिकाय छै, देख सके छी अपने सब। ये बहुत बड़का मेला लगे है, ये देख सके छी। एहि साइड अहाँ के गेट भऽ गेल। देखियौ कतेक नीक आ कतेक सुंदर छै। सब कुछ अहाँ के भेटत है मंदिर मेला में। देख सके छी अपने सब कतेक भीड़ है। बहुत दूर दूर से आदमी सब अहाँ के बाबा के दर्शन करे लागी सेहो आबै छै। मिठाई के दुकान भऽ गेलै शायद, मिठाई पसल, देख सके छी अपने सब कतेक नीक आ कतेक सुंदर छै। देख सके छी अपने सब। एहि साइड पूरा एक साइड से पूरा मिठाई के देखियौ जिलेबी कतेक नीक बना रहल छै। देख सके छी अपने सब कतेक नीक जिलेबी बना रहल छै। देखियौ तऽ कतेक नीक छै साथी सब। ये अहाँ आउ, ज्यादा से ज्यादा संख्या में आउ, दर्शन करू बाबा के। एतबे कहब हम अहाँ सबके, आउ देखियौ। आ तकर बाद में आइए अहाँ के एकटा सेहो देखबै अहाँ के खैनी के सेहो अहाँ के बहुत बड़का अहाँ के व्यापारी सेहो भऽ रहल है। अहाँ के बाबा सब देखै छी खैनी सेहो बेच रहल है। अहाँ के बहुत अच्छा बहुत नीक खैनी सेहो भेटत अहाँ के, बहुत नीक खैनी के सेहो ये बहुत बड़का बाजार लगे, देख सकै छी अपने सब। ये बहुत दूर दूर से आदमी सब आबि के खैनी देखिए बाबा सब पूरा खैनी लऽ रहल है। देख देख के चिक चिक के खैनी सेहो लऽ रहल है। देख सकै छी अपने सब कतेक नीक आ कतेक सुंदर छै। ये बहुत बड़का बाजार लगे खैनी के, देख सकै छी पूरे बाजारे बाजार रोड के साइड में, दुनू साइड से बाजार अहाँ के जे दिन खसी चढ़ते दिन के बहुत अहाँ के भीड़ सेहो रहत अहाँ के मेला में। देख सकै छी रंग बिरंग के रंग बिरंग के खेलौना सब अहाँ के बाँसुरी सब सेहो भेटत। देख सकै छी अपने सब बच्चा सब के खेलऽ के लागी। आ तकर बाद अहाँ के मंदिर के बाइक बगल में साइड साइड में सेहो अहाँ के दारू सेहो भेटत। बगल में अहाँ के दारू दारू के सेहो व्यवस्था हेबे, दारू अहाँ के सेहो जे दारू पियू खाली दारू के दुकान देखबै मंदिर से अगाड़ी आके खाली दारू के। तकर बाद ये देख सकै छी अपने सब घर, ओहि घर के अहाँ के भाड़ा अहाँ के अलगे लेत। जे यदि अहाँ सब अहाँ के ओहि सिस्टम की है, अहाँ के खसी चढ़ेबै तऽ अहाँ के ओहे बना के खाय पड़े है। ओहि दुआरे घर सब जते देखै छी घर सब सबके अहाँ के 2500 2000 1500 सब रंग के अहाँ के घर के भाड़ा छै। आ बाहर में बाहर में रखबै, बाहरो में रखबै तऽ ओहो के पैसा अहाँ के लेत। देख सकै छी साथी सब अपने सब। आ यहाँ के धन्यवाद, जय श्री राम।